सबसँ पहिले उगे जहाँ पर सूरज और चान यो, ओ मिथिला अपन धाम यो, ओ मिथिला अपन धाम यो। जय मिथिला। समस्त मिथिलावासीसँ सुच्चा मैथिल संस्था के तरफसँ हाथ जोड़ कऽ प्रणाम करै छी। अहाँ सबसँ हर्ष के संग सूचित कऽ रहल छी, आगामी 1 मार्च 2020 रवि दिन बिठौली के शंकर रोहार चौक शिव मंदिर पर समय 1 बजे दोपहरिया से 4 बजे शाम तक सुच्चा मैथिल संस्था के तरफसँ एकटा कार्यक्रम आयोजित भऽ रहल अछि। एहि आयोजन में बहुत रास गणमान्य व्यक्ति मिथिला के लोक सांस्कृतिक पर विस्तार रूप से चर्चा करता आ संगहि कवि सम्मेलन के आयोजन सेहो भऽ रहल अछि। जनक राजा सहलेश के धरती उगले हीरा मोती, हरियर नुआ पहिर खेत सब गाबै मिठ मिठ लोरी, गाबै मिठ मिठ लोरी। ओहि मिथिला के वासी हम छी, ओहि मिथिला के वासी हम छी, मिठ बोल हमर पहचान छी, मिठ बोल हमर पहचान छी, मिठ बोल हमर पहचान छी। तऽ आओ समस्त मिथिलावासी अपना मिथिला के लोक सांस्कृतिक पर विशेष रूपसँ चर्चा सुनी और अपन मातृभाषा मैथिली में लिखल किछु कविता का आनंद उठाबी। स्थान शिव मंदिर, शंकर रोहार चौक, बिठौली पंचायत, बहेरी प्रखंड, जिला दरभंगा, बिहार। 1 मार्च 2020 रवि दिन समय 1 बजे दोपहरिया से 4 बजे शाम तक। तऽ अपने सबसँ विनम्र निवेदन अछि जे एहि कार्यक्रमके सफल बनबैके लेल ज़्यादासँ ज़्यादा संख्यामे अबियौ। धन्यवाद।